राधे राधे अहाँ सब गोटाके। आइसँ हम अपन ब्लॉगिंगके शुरुआत करऽ जा रहल छी। ब्लॉगिंग करब हम अपन जिम रिलेटेड। आओर अखन हमर बॉडीके कंडीशन ई अछि आओर अबैवला 4 से 5 महीना हम कंटिन्यू जिम जाइवला छी। बॉडी वेट हमर लमसम 70 केजी के आसपास अछि। ओ बॉडी वेट नहि कम करबाक छै, बल्कि अपना शरीरसँ मोटापा जे छै, पेटके मोटापा बढ़ि गेल छै, जे अपना सबके भाषामे कहियौ चर्बी बढ़ि गेल छै, जेना कहै छै ने चर्बी बढ़ि गेल छै, तऽ पेटके जे चर्बी छै ओकरा कम करबाक छै। आओर ई यात्रा जे शुरू कऽ रहल छी, ई यात्रा हम एखनसँ 5-6 महीना तक डेली करब, मने रोज जिम जायब। आओर ई रोज जिम जेलासँ हमरा अन्दर की की बदलाव होइ छै, अहाँ हमर ई वीडियोके थ्रू देख सकै छियै। आओर हँ, ई 5-6 महीनामे अगर हमरा अन्दर किछु चेंज देखाइए तऽ अहूँके किछु मोटिवेशन मिल जायत कि जिम आदमीके कतऽसँ कतऽ बदलि सकै छै। तऽ अहाँ सबके हम मिलै छी डे फर्स्टसँ एक नया वीडियोके साथ। तऽ हमर इंस्टाग्राम जे चैनल अछि, ओकरा फॉलो करी आओर यूट्यूबपर सेहो हम अपलोड करब, तऽ यूट्यूबपर फॉलो कऽ सकै छी। अहाँके जतऽ बेटर, ओतऽ देख सकै छी। तऽ मिलै छी अहाँके हम डे फर्स्टसँ जिममे।